साला मर्द अगर पैसा नहि कमाइ छै तऽ अपनो परिवार में कुत्ता जकाँ इज्जत होइ छै। बाप रे, अपन बच्चा घुमावे के जमा साँढ़ पारा के बच्चा घुमा रहल है। रे छड़ा, एके लाठी मारबो जे तरबूजा जकाँ फाटि जबही। ए, ओते बाबर नहीं है। ढकमी पाबर। ए। तोरा में बाबू, अहाँ नहि खेबै तऽ हमहूँ नहि खायब। रबे कपर जरुआ, कोन छौड़ी के जिंदगी बर्बाद कए रहल छी? अपन होय वाली कनिया के अहाँ ज्यादा ज्ञान नहि दियौ। रे छौड़ा, जहिया ई बाबू लात मारतौ ना तऽ कानैत हमरे लगन एबही। बाबू, ये कौन कुत्ता जैसे भौंक रहा है? है कोई पागल, खुद तो एगो गरम फ्रेंड बना नहीं पाया, हमसे जलता है। रे छोड़ा, की बात छै? दुनू घर में तबाही मचा के रखने छी। एकरा देखी ना, जनम के ठाढ़ भेलहुँ और छौड़ी से बतिया रहल छौ। चुप, तोरा बुते तऽ इहो नहि होइ छौ। गे बुढ़िया, एखनो रोड पर निकलै छै ना तऽ 1 लाख छौड़ी हाथ काटि लै छै हमरा लग। छुछुन्नर सनक तऽ मुंह लागै छै और हिनका लिए 1 लाख लड़की नस काटै छै। गे बुढ़िया, भोरे भोर भांगक चटनी संगे रोटी खाय लेने छली की? रे छोड़ा, पगला गेलियन की? की भेलै? किया राक्षस जकाँ भए भए कए रहल छियै? इएह मनसा द्वारे सबटा भऽ रहल छै। बज्जर खसौना नहि तहन। हाय रे भाई, हम की केलियै एकरा रो? जा दियो, पागल छै। हरे, ओहि सरबा के देखी ने, हगैत हगैत मरि नहि जाय। बाप बाप के आगे खेते तऽ की हेतै? हगबे करतै ना। हमर माथा चढ़ि जाओ। भाई, कुटुम्ब नहि आबि गेल, एगो जपाले आबि गेल हँ।